नमस्कार, स्वागत आप सभी को हाई कोर्ट के पास में। हम देख सकते हैं ये मुंबई हाई कोर्ट और ये आज आज ईद है और ईद के इस छुट्टी के दिन और ईद के अवसर पर हमारे बिहार, हमारे मधुबनी के हमारे कुछ भाई और हमारे साथी लोग जो मुंबई से कुछ ही दूर भिवंडी में रहते हैं और आज आए हाई कोर्ट के पास। अचानक इन लोगों से मुलाकात हुई और एक से बात बनते बनते जितने हैं सब हमारे गांव के अगल बगल के ही निकले और सब अपने भाई समान ही निकले। तो इन लोगों से भी मैं कुछ जानकारी लेना चाहूँगा और पूछना चाहूँगा कि ईद के मौके पे आप लोग जो यहाँ पे आए तो कैसे लगा यहाँ पे आके। धन्यवाद, स्वागत। आप आपका नाम? मोहम्मद आफाक। आफाक। तो आपका गांव किधर है? है अंधराठारी, मधुबनी। मधुबनी जिला। अच्छा, तो आप यहाँ पे जो आए हैं तो कैसा, मतलब ईद के छुट्टी पे आए घूमने। छुट्टी। कहाँ रहते हैं आप? भिवंडी रहते हैं, धोबी तालाब स्टेडियम। भिवंडी में आप काम क्या करते हैं आप? कंपनी। लूम। लूम। भिवंडी में सुना हूँ लूम बहुत, मतलब कपड़ा का बहुत। हाँ, वही काम है। तो उसी में काम करते हैं। हाँ जी जी। तो यहाँ आके कैसा लगा आपको? बहुत अच्छा लगा। आपका नाम? नाम एम डी नसीर। थोड़ा जोर से बोलेंगे। नसीर। नसीर। आपका गांव किधर है? हमर कोयलक भऽ गेल। कोयलक। ये खास करके मैं आज आप फिर से मैं बताना चाहूँगा, यह मुंबई मिथिला न्यूज़ हिंदी और मैथिली दोनों भाषा में होते हैं, तो आप लोगों को मैं मैथिली और हिंदी दोनों में मैं सुनाना चाहूँगा। तो अपन नाम की कहलिए अपन? एम डी नसीर। नसीर। घर कतऽ भऽ गेल? घर कोयलक भऽ गेल। कोयलक, मुआही कोयलक। हाँ। कहू अपन नाम बाबू? अलीमुद्दीन अंसारी। अलीमुद्दीन। तो ये आए अहाँके ईद के छुट्टी छै। हाँ। केहन अजुका दिन रहल अहाँ आरके लिए? बहुत अच्छा। कोनो दिक्कत? नहीं नहीं। कोनो समस्या? नहीं। मुंबई अगर जहाँ भिवंडी से एलियै ना तऽ कोनो मतलब कोनो दिक्कत नहीं ने भेल? नहीं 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 नहीं, कोनो अपन की नाम भऽ गेल? एम डी राजा। एम डी राजा जी। जी। अपन घर कतऽ भऽ गेलै से कनि बता उदयपुर बिठवार। बिठवार। जी। बिठवार तऽ हमरो आरके घर भऽ गेल, मतलब बिठवार लगभग हाँ, बेलाही। बेलाहिए पंचायत में शायद बिठवार अबै छै की? हाँ हाँ हाँ। और हमरो अहाँके घर बेलाही भऽ गेल। तऽ आप देख सकै छियै सोशल मीडियाके एगो ताकत कहियौ, शक्ति कहियौ या नेटवर्क कहियौ, कतऽ से कतऽ जुड़ि जाइ छथिन आदमी। अचानक मुंबई हाई कोर्ट के पास यार कतऽ तक गेलियै ने घुमै? एतऽ से अपना गेट ऑफ इंडिया घुमलो हन। गेट ऑफ इंडिया पर तऽ बहुत भीड़ है, देखलियै। बड भीड़ छै, भीड़ बढ़िआँ लगल घूमे में, त्यौहार के छुट्टी मिलल, घूमि फिर लेलहुँ, अहाँ से मिलके और बढ़िआँ भऽ गेल कि गाँव घर के आदमी मिललो मिथिला न्यूज। बिल्कुल, हमेशा हम अहाँके मुंबई हाई कोर्ट के पास या अगल बगल मरीन ड्राइव या ता मतलब गेट ऑफ इंडिया या ने बस यार के अगल बगल में रहै छियै। बहुत बहुत शुक्रिया। खोजबै तऽ अपना लेल मिल जायब। बहुत बहुत शुक्रिया। अहाँ से हम मिलैत रहू, अहाँ हमरा आर से मिलैत रहू। मिथिला से आयल छियै, परदेश बम्बई शहर छै, एक भाईचारा के नाते मिलैत रहू हरेक जगह पर। बहुत बढ़िआँ लगल अहाँ से मिलके। भिवंडी में जे रहै छियै तऽ कोनो दिक्कत अहाँ आरके? कोइ दिक्कत नहि, कतहु भी रहै छी कोइ दिक्कत नहि। भिवंडी रहै छी, विक्रोली रहै छी, कुछ आदमी विक्रोली रहै छै। अच्छा, विक्रोली के रहै छै? हमसब विक्रोलिए रहै छियै। अच्छा, ई घाट के ऊपर? हाँ, घाट के ऊपर विक्रोली रहै छियै। बहुत आप देख सकै छियै मिथिलावासी सबके हम बतबऽ चाहै छी, देखियौ सोशल मीडियाके एगो नेटवर्क कहियौ या पावर कहियौ, शक्ति कहियौ, कतऽ से आदमी कतऽ अपन अहाँके मिल जेता। जे मुंबई देशके आर्थिक राजधानी छियै, अहाँके एतऽ तऽ पूरा भारतके हर जगहके आदमी छेबे करथिन, मगर वर्ल्डके आदमी सेहो एतऽ अबै छथिन। आ ओहिमे अपन बिहार हमर कहाँ कतहु कम छै ओहि आरमे। बिहारके आदमी कोन एहन जगह छै जे ओतऽ नहि रहै छै की? बिहारके आदमी कतहु कोइ कोनामे अहाँ खोजबै बम्बईके हरेक कोनामे मिलत, जतऽ भी जेबै बिहारी जरूर मिलत। आपका क्या नाम है बाबू? M D Faizal. Faizal. तो आप भी काम करते हैं वहाँ पे? हम भी काम। आपका गांव किधर है? रैमा है। रैमा कोठिया। हाँ। बाप रे, देखे छियै मिथिलावासी, देख लियौ सब अपन गाँव के अगल बगल आ कुछ तऽ अपन गाँवों के छथिन। और तऽ सौभाग्यशाली हम ई छी जे अपन जिलाके आदमी भेटलथि हन, बिहारके भेटलथि हन, अपन समाजके आदमी भेटलथि हन। तऽ अहाँ कोन काम करै छियै बौआ? सिलाई के काम करे। सिलाई के काम करै छियै। कतऽ, भिवंडी में? हाँ, भिवंडी में। भिवंडी। एतऽ जे एलियै घुमै लए तऽ कोनो दिक्कत? कोई दिक्कत नहीं। की की कतऽ कतऽ घुमलियै अहाँ? अभी कहाँ के लिए जुई चपाती जा रहे हैं। आब जेबै जुहू चौपाटी। अच्छा, तऽ आब अहाँके तऽ भिवंडी जाय जायत लेट भऽ जायत। वो चलेगा, 12 बजे तक जाएंगे। अच्छा, 12 बजे राति तक जेथिन, लेकिन घुमनाइ अरे हम है बिहारी भाई। हम है की बुझलियै? बिहारी, किसी से कम नहीं। हम है जी, बिहारी, बिल्कुल। किसी से कम नहीं। अहाँके की नाम भऽ गेल? गुफरान। गुफरान जी, तऽ अपन घर कतऽ भऽ गेल? मधुबनी गंगद्वार। गंगद्वार? हाँ। गंगद्वार में कतऽ? मधुबनी में। अरे मधुबनी तऽ छै, गंगद्वार गाँव के नाम छै। गंगद्वार में कतऽ घर भऽ गेल? गंगद्वार। खास कऽ के गंगद्वार। बाप रे बाप, अहाँके तऽ गंगद्वार, भटसिमैर, मोआही, झौआही तऽ अपन घर छियै सबटा। हाँ। अहाँके घर गंगद्वार भऽ गेल। तऽ मिथिलावासी जतऽ से अहाँ आर देखैत हेबै, सब देख लियौ, अपन मिथिलाके भाय सब सब एतऽ मिललथि हन। आओर ई मुम्बई मिथिला माध्यमसँ सेहो हम हिनका आर तक एकदम दऽ देलियनि हन, अपन हाजिरी सेहो लगा देलियनि हन। आओर भाय साहेब सबके कहलियनि हन, अगर अहाँके कोनो तकलीफ हैत, कोनो समस्या, एक बेर निश्चित रूपसँ सम्पर्क करब। जतऽ भी हेतै, अपनासँ जे स्थितिसँ हेतै, अहाँ आरसँ मुलाकात कयल जेतै। की बरोबर। भिवंडी में कोनो समस्या नहीं ने? कोई समस्या नहीं। अच्छा, ई अखन जे गैस के जे समस्या छै, गैस सिलेंडर के, अहूँ आरके- बहुत बुरा स्थिति जा रहल यऽ। अहूँ आरके लेल? बरोबर, बहुत बुरा स्थिति जा रहल यऽ ओहिके लेल अभी। आधा अहाँ आर जे खाना बनबै छियै, कथी गैसे सिलेंडर पर? की करब, अभी गैस नहि मिल रहल छै तऽ जे जे जेना होइ छै ओ तऽ करैए पड़तै। अच्छा। होटल खाइ छलियै हन, होटलो बंद भऽ गेलै हन। होटलो बंद भऽ गेलै हन गैसके कारण। तऽ जलावनके जोगाड़ कऽ कऽ के खाइ छियै बनाके, करबै की? न्यूज हम अहाँके अपना एहि न्यूजके माध्यमसँ हम कहऽ चाहै छी, दरभंगा आओर मधुबनीके जतेक भी माननीय सांसद जी छी आओर माननीय विधायक जी, कनि आँखि खोलियौ अपने सर आओर मधुबनी दरभंगाके उत्थानके लेल कुछ कदम उठबियौ। जे देख सकै छियै कतेक संख्यामे आओर कतेक कतेक छोट छोट बच्चा आर देख लियौ। जाहि उम्रमे पढ़ैके उम्र रहै छै, ओहि टाइममे ई बच्चा काम करै लए किया मालूम यऽ? आओर सांसद महोदय आओर माननीय विधायक जी, अपने एहि चीजके कनि गहरी नजरसँ देखबै जे ई बच्चा आर जे आयल छथिन काम करै लए, कोनो ने कोनो समस्यासँ छथिन। ककरो अहाँके ई नहि छै जे हम अपन घर परिवार छोड़िके हम परदेश जाय। की अगर जे अपना गाँवमे रोजी फैक्ट्री रोजगार रहतै तऽ एबै अपने? कोनो जरूरी नहि छै। की कहऽ कोनो जरूरी की कहै लए चाहबै, वएह कहै लए चाहबै हमलोग जे छै अपना गाँवमे भी फैक्ट्री हेबाक चाही। गाँवके आदमी गाँवमे रहतै, शहर किया एतै एते दूरी जे 200 किलोमीटर आबि जाइ छै चलिके? 200 किलोमीटर? 2000 किलोमीटर किया एतै? अपना गाँवमे कंपनी रहतै, गाँवमे करतै। तऽ अपन की नाम भऽ गेल? मोहम्मद सोहेल अंसारी। घर कतऽ भऽ गेल? डामू, बिहार। कतऽ? मधुबनी जिला। गाँव? हाँ। गाँव कोन? बासोपट्टी, बासोपट्टी। बासोपट्टी। हाँ। बासोपट्टी। तऽ देखै छियै पूरा मधुबनी, पूरा मधुबनी एतऽ खचाखच भरल छथिन। मुम्बई हाई कोर्ट के पास देख सकै छी अहाँ, जतऽ तक देखबै सबटा ई अपने आदमी अहाँके। की बुझलियै? तऽ सबके अहाँके एकदम धन्यवाद अछि मुम्बई मिथिला न्यूजमे। आओर अहाँ आर एलहुँ, हमरा अहाँके बहुत मिलके सेहो हमरो अहाँके बहुत खुशी भेल। आओर हम एतै रहिते छी, अहाँ हमेशा कखनो भी ढूँढब, हम एतऽ मिलब अहाँके। की कहऽ चाहबै आओर? बाजू, की नाम भऽ गेल अपन? एम डी अकबर। घर? घर भेल कोलक झौआ। झौ देखियौ, कोयलक की झौआ? झौआ भेल काको पंचायत। हँ, काको पंचायत। हँ, बाजू। जते आदमी जे पब्लिक देखै छै, मिथिला न्यूजके सपोर्ट करू, लाइक करू, आगे बढ़ब। बिल्कुल। आगे बढ़तै तब ने, मिथिला जते आगे बढ़तै तते फेमस हेतै। जी बिल्कुल, अहाँ यार सपोर्ट करबै, निश्चित रूपसँ आगे बढ़तै। एकदम बिल्कुल, की फुल सपोर्ट छी हमसब अहाँके मुम्बई मिथिला न्यूजमे। बस, बहुत बहुत धन्यवाद। आओर अहूँ सबके मिथिलावासी एकेटा कहब, जतऽ भी छियै सब समस्त मिथिलावासी सब एक भाय बनिके रहियौ, भाईचारा बनेने रहियौ। बाकी नमस्कार आओर सबके हमरा तरफसँ मुम्बई मिथिला ईद मुबारक सेहो आओर तहे दिल से धन्यवाद, नमस्कार।